नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू करै छी छठक प्रसंग से। छठि पूजा आइ उगैत सूर्य के भोरका अर्घ द संपन्न भेल अछि। काल्हि सँझुका अर्घ देने व्रती सब आइ उगैत सूर्य के अर्घ देलक अछि। आजुक दिन के पारन सेहो कहल जाइत अछि। भोरका अर्घ संगहि कार्तिक शुक्ल चतुर्थी सँ शुरू भेल छठि पूजा विधिवत रूप में संपन्न भेल अछि। छठि खेनिहार सब आइ भोरे नदी, जलाशय, पोखरि सहित के स्थान में भीड़ लागल छल। जनकपुर धामक गंगा सागर, धनुष सागर, अरगज्जा पोखरि, दशरथ तलाव, रत्न सागर, रुक्मिणी लौकी पोखरि, पोखरि सब में भीड़ देखल गेल छल। छठि पूजा केला सँ संतान के निरोगिता, सुख, समृद्धि आ चर्म रोग ठीक हेबाक जनविश्वास अछि। अर्घ संपन्न भेला बाद सूर्य पुराण श्रवण करबाक सेहो परंपरा रहल अछि। राष्ट्रपति विद्या भण्डारी काठमांडू के कमल पोखरी में पहुंच कऽ छठी माई के पूजा केलनि अछि। राष्ट्रपति भण्डारी काल्हि शनि दिन छठि पाबनि के मुख्य दिन कमल पोखरी पहुंच डूबैत सूर्य के अर्घ दऽ छठी माई के पूजा केलनि अछि। एहि अवसर में ओ कमल पोखरी छठि पाबनि आयोजक समिति में रहि कऽ उल्लेखनीय योगदान पहुंचा नागरिक सबके दोसल्ला ओढ़ा सम्मान सेहो केलनि। तहिना उपराष्ट्रपति नंद बहादुर पुन सेहो शनि दिन कमल पोखरी पहुंच छठी माई के पूजा आराधना केलनि। ओहि अवसर में काठमांडू महानगरपालिका के मेयर विद्या सुंदर शाक्य लगायत के सेहो उपस्थिति छल। काठमांडू के कमल पोखरी में विगत 9 वर्ष सँ छठि पाबनि अवसर पर विशेष कार्यक्रम आयोजना होइत आयल अछि। पूर्व युवराज्ञी हिमानी शाह काठमांडू के नागपोखरी में पहुंच कऽ छठी माता के पूजा अर्चना केलनि अछि। पूर्व युवराज्ञी शाह छठि पाबनि के मुख्य दिन शनि दिन नागपोखरी पहुंच कऽ डूबैत सूर्य के अर्घ दऽ छठि माता के पूजा अर्चना केलनि। छठि पूजा मूल समारोह समिति तथा जयश्री संतोषी माता सेवा समिति लगायत धार्मिक संघ संस्था सभक संयोजन में नागपोखरी छठि पाबनि विशेष रूप में मनाओल गेल अछि। नागपोखरी में छठि माय के पूजा के लेल विभिन्न धार्मिक संघ संस्था सेहो सहभागिता जनौने छल। अपन समाचार में एखन व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद आब बाकी के प्रसंग। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली अपना सिकिस्त नहि भेल लेकिन किडनी बढ़िया जकाँ काज नहि कऽ रहल जानकारी करौलनि अछि। नियमित डायलिसिस तथा किडनी प्रत्यारोपण की करब विषय में अपना समक्ष दूटा विकल्प रहल सेहो बतौलनि। सत्तारूढ़ नेकपा के शनि दिन बैसल सचिवालय बैठक में प्रधानमंत्री ओली कहलनि की करब एहि विषय में रिपोर्ट देखला बाद मात्र कहऽ के अवस्था अछि। फेर सँ किडनी ट्रांसप्लांट करबाक अवस्था सेहो आबि सकैत अछि। मंगसिर 14 में होबयवला उपनिर्वाचन के उम्मीदवार के विषय में छलफल करय बजायल गेल बैठक में प्रधानमंत्री के स्वास्थ्य स्थितिये में केंद्रित भेल छल। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली बालुवाटार में मंत्रिपरिषद के बैठक बैसाबऽ लागल अछि। उपचार बाद आराम कऽ रहल प्रधानमंत्री ओली 11 बजे अपन निवास में बैठक बजौलनि अछि। नेकपा सचिवालय के बैठक समेत आइ बजौलो पर समय एखन तक नहि तोकल गेल अछि। एहिसँ पहिने काल्हि नेकपा सचिवालय बैठक बैस चुकल अछि। बैठक उपनिर्वाचन के लेल आइ बैठक बैस कऽ उम्मीदवार तय करऽ के निर्णय करत। कास्की 2 के प्रतिनिधि सभा उम्मीदवार विद्या भट्टराई के बनेबाक सहमति भऽ चुकल बनाओल अछि। निजी मेडिकल कॉलेज सब अतिरिक्त शुल्क फिर्ता कर एखनो आनाकानी कऽ रहल अछि। सरकार समेत बेर बेर बेसी लेने शुल्क फिर्ता कर पत्राचार केलो पर निजी मेडिकल कॉलेज संचालक सब नहि मानलक अछि, बरु उल्टे विद्यार्थी भर्ना नहि करब चेतावनी दैत आयल अछि। गंडकी मेडिकल कॉलेज के हक में बीतल फागुने में 1 महीना भीतर बेसी असूलने शुल्क फिर्ता कर सहमति भेल छल, लेकिन ओ सहमति एखनो कार्यान्वयन में नहि आयल विद्यार्थी अनित सिन्हा बतौलनि अछि। बेसी शुल्क लेने कहैत कॉलेज प्रशासन में विरोध में उतरल भैरवा स्थित universal college of medical sciences के विद्यार्थी ऊपर हाथपात भेल छल। कॉलेज अवैधानिक रूप से लेने पैसा फिर्ता मांग करैत बृहस्पति दिन से विद्यार्थी शुरू केने आंदोलन में प्रहरी हस्तक्षेप केने पीड़ित विद्यार्थी सब बतौलक अछि। आंदोलन में सहभागी विद्यार्थी के अस्पताल प्रवेश में समेत रोक लगायल गेल अछि। अपन समाचार में फेर से व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद आब बाकी के प्रसंग। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत पूर्वी नवलपरासी के विनय त्रिवेणी गांवपालिका 1 अरुण खोला आ दुमकीबास बीच जंगल में सैन्य के साँझ जीप दुर्घटना भेला से 1 जना के मृत्यु भेल अछि, 1 जना घायल भेल अछि। पूर्व से पश्चिम तरफ जा रहल लू 1 6 92 43 नंबर के जीप अनियंत्रित भ दुर्घटना भेल अछि। दुर्घटना में बर्दघाट नगरपालिका 4 के 30 वर्षक ढाकाराम पंगेनी के निधन भेल इलाका प्रहरी कार्यालय दुमकीबास जनौलक अछि। गंभीर घायल पंगेनी के उपचार के लेल पुरान मेडिकल कॉलेज चितवन लगल अछि। उपचार के क्रम में ओतहि हुनक जान गेल छल। दुर्घटना में पैर चालक गैराकोट नगरपालिका 8 के 32 वर्षक संतोष डमरकोटी घायल भेल अछि। पुरान मेडिकल कॉलेज भरतपुर में उपचाररत हुनक अवस्था गंभीर रहल अस्पताल जनौलक अछि। नलगाढ़ नगरपालिका 7 दल्ली के 42 वर्षक खम्बा खत्री के गाछ से खसि कऽ जान गेल अछि। शनि दिन दल्ली प्रहरी चौकी आगा गाछ में घास काटि रहल समय गिरला से गंभीर घायल भेल खत्री के उपचार के लेल जाजरकोट सदर मुकाम लऽ जाइत काल रस्ते में जान गेल जिला प्रहरी कार्यालय जाजरकोट जनौलक अछि। दल्ली स्थित स्थानीय स्वास्थ्य संस्था में उपचार होबय नहि सकला बाद थप उपचार के लेल सदर मुकाम आनल गेल छल। बीतल राति हुनक उपचार नहि होबय पौला से जान गेल प्रहरी जनौलक अछि। बेस त अपन समाचार एखन लए एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।